काम तो हम लोग को देना है, नहीं देना है, हम लोग समझेंगे ना। हम लोग को जब कोई देखने वाला नहीं है तो हम लोग क्यों देखेंगे अगले को? कोई सरकार है, कोई प्रशासन हम लोग का जो है सुनवाई नहीं देता, तो हम लोग क्यों सुनेंगे किसी का? हमारा वोट है, हमारा मन है। हम आज का समस्या थोड़ी है सर, कई हजार वर्ष का, कई सौ वर्ष का, कई वर्ष का बात है। ये नहीं जो आज ही भर का बात है। आज भर का अगर बात होता तो हम लोग को इतना आक्रोश आता ही नहीं। हम लोग कितने इलेक्शन बीत गए, कई मुखिया का, कई विधायक का, कोई सांसद का, कोई एमपी का, कई एमएलए का, आज तक कोई हम लोग का जो है सुनवाई नहीं किया। जहाँ तक एक ही प्रॉब्लम नहीं है सर, ये पुल के साथ साथ और भी कई प्रॉब्लम है। उतना प्रॉब्लम अगर हम लोग बोलेंगे तो उतना बोलने का नहीं, बल्कि अभी इतना ही प्रॉब्लम सुनिए जो हमको पुल नहीं तो वोट नहीं। क्या आप लोग एक आदमी बोलिए जी। नहीं तो वोट नहीं। हमरा सबके समस्या छै, जेना ई से पहिलो वीडियो में बजलहुँ हँ, जी जी बुझलिए। ई बस्ती आइ से नहीं छै, कोनो नया बस्ती नहीं छै, ठीक ना? जे एकाएक हम सब मांग कऽ रहल हन, कई पीढ़ी एतऽ चलि गेलै, गुजरि गेलै, और हमहूँ सब एतऽ छियै। हमरा सबके एकटा सुझाव इएह नजर एलै हन, हर बार ठकने से नीक छै एक बेर हमसब वोट बहिष्कार, ठीक ना? अगर एतुका एक मिनट, अगर एतुका मनुष्यक वैल्यू नहि छै तऽ एतुका मनुष्यक वोटक कोन वैल्यू छै? ताहि दुआरे ई मनुष्य, एतुका मनुष्य जे छै ओ वोट नहि देतै। बात वार्ड नंबर 13 और 14 एतऽ 1000 वोट छै, एतऽ 1000 वोट छै, जाहिमे कुछ प्लस भेलै हन। नया जे नया नवविवाहित छै ओ सब तऽ बढ़बे केलै हन। हाँ, कहाँ पर ये बहिष्कार किए? वार्ड नंबर 13 14 छै। हाँ, बनाही टोला छै, 277 पंचायत। पंचायत। क्या नाम है आपका? मेरा नाम इंद्र कुमार राय। मेरा नाम मनोज कुमार राय। अभिषेक कुमार। तो जिला हाथ खड़ा कीजिए पूरा सब पे एक। चाहिए हम लोग को जिला जिला पर जिला प्रशासन अभी क्या बोला? जिला प्रशासन जिला की कहला? एक बउआ, जिला प्रशासन साहब जे आयल है बड़का बड़का गाड़ी से 10 आदमी फोर्स लागे, की समझेलत अहाँ सबके? समझा देलियनि, अहाँ सब हमरा सब फोर्स नहि करू, वोट देनाइ हमर अधिकार छै, ठीक ना? अहाँ हमरा संग जबरदस्ती नहि कऽ सकै छी। ओकर काम छलै कहनाइ, ठीक छै कहलथि, हाँ, ओहिके लेल हुनका सबके कोनो दिक्कत नहि छै। बस एतबे कहलथि जे वोट अहाँ सब गिराउ, बस। हमसब कहलियै ठीक छै, वोट गिरेनाइ हमरा सबक काम छै। शीला मंडल अहाँके वर्तमान विधायिका छथि, की हुनकर वक्तव्य की छनि एहि पर? तऽ हुनका ई 800 हजार वोट के हुनका लेल वैल्यू नहि छै अहाँके विधायक के लेल? तऽ खाली छै से खाली खाली लेडीज पर साफ जिंदाबाद करबै छथि। एक आदमी के बजा दियौ ना। शीला मंडल जी आयल रहै, ठीक छै, एहिसँ एक बेर पहिले आयल रहै, सबसँ पहिले ओ एलखिन तऽ कहलकै ठीक छै अहाँ सबके हम जे छै काल्हि जे छै से स्कूटी साहबके भेजै छी, भऽ जेतै काम। तऽ दोसर दिना स्कूटी साहब एलथि तऽ ओ सुनू ना, हर जगह देखना हेबै पुल जे बनै छै तऽ ओतऽ नींव लेल जाइ छै दोसर तरहसँ, एतऽ जे स्कूटी साहब एलखिन तऽ ओ पुल अहाँ बनले बनल पुल लबलखिन, बुझलियै? बनले बनल पुल, अच्छा, हाँ, बनल बनल पुल लबलकै, ओतऽ सेट कऽ देलकै। अहाँ जे छै अखन आयल हेबै तऽ वएह सीले मंडल के देला पुल छै, अखन चचरी छै यौ, वएह पुल छै, शीला मंडल के देला पुल छै, पुल छै। अच्छा, अहाँ सब गोटा सुन लेबै मिथिलांचल के, अहाँके नीचा में जे स्लाइड चल रहल जे पुल के फोटो हम देखलहुँ गाड़ी संगे, हुनके जे कहलखिन शीला मंडल। अच्छा, सीले मंडल के देला पुल छै। अच्छा, अहाँ सब अखनो चलि गेल जे देखिए ने हेबै। अच्छा, रामप्रीत मंडल जे वर्तमान सांसद प्लस प्रत्याशी छथि, ओ आइ तक मुँह देखेलथि हँ? एहिमे लहर तहर में नहीं एलै, एतबो लहर में नहीं एते हेलीकॉप्टर मधेपुर से पट्टी उड़ि गेलै। आबै वाला रास्ते नै जेतै केना? हुनका लेल सड़क चाही, बुझलियै ने? सड़क हम सब अपना से बनेबै तब ने रामप्रीत जी एता, बुझलियै? तऽ हम सब अपना प्रयास में लगल छियै। पुल, हाँ, पुल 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 आ सड़क सबटा बनवा लेबै, हाँ, तब रामप्रीत बाबू एता। तऽ अहाँ चलू बनेने हेथिन, पुल बनवाबै छियै। चलू तऽ लास्ट क्लोजिंग हम इएह कहब जे अखुनका जे बहिष्कार यऽ 1000 वोटर छियै, डीएमओ साहब तऽ मैसेज चलि गेलनि हँ, तऽ की संदेश देबऽ चाहै छियै? लास्ट क्लोजिंग कहि दियौ। लास्ट क्लोजिंग इएह छै हमरा सबके, पुल नहि तऽ वोट नहि। पूरा चाहे वो वर्तमान विधायक आबै, चलि रहल सांसद आबै, ठीक ना, या डीएम साहब आबै, वोट एतऽ नहि गिरतै। वोट नहीं गिरते। हाँ, संकल्प लऽ लेलियै अहाँ। बुजुर्ग जे छै से मर गया, हाँ, हम लोग भी मर जाएंगे, नहीं देखेंगे। हाँ, आय बाबा, अहाँ तऽ सबसँ बुजुर्ग लगै छी, अहाँ तऽ कए गो चुनाव देखने हेबै? चुनाव देखलियै, सब चलि गेलखिन, हमहूँ सब चलि जायब, पुल नहि देखलियै, नहि देखबै, उबे दिया हम सब जे छै से वोट नहीं बहिष्कार करू। लास्ट में अपन नाम पता पूरा कहि दियौ। नाम वार्ड? वासुदेव मुखिया। वार्ड? वार्ड 13। अच्छा, कहारा पंचायत, ठीक, जिला मधुबनी। ठीक ठीक, सब गोटा के धन्यवाद। कनि पकड़ि लेब, 14 नंबर वार्ड में पकड़ि लिअ। हम सब एहिठमा हेलीकॉप्टर पर हेलीकॉप्टर खसले हैं बगल में, नाम नहीं कहब नेता के। 5 करोड़ नौकरी, 10 करोड़ नौकरी, 20 करोड़ नौकरी, बुलेट ट्रेन चलायब, 500 टका में गैस सिलेंडर देब, 5 किलो राशन 5 साल देब। लेकिन वस्तु स्थिति हजारों के संख्या में देख सकै छियै। जिला प्रशासन हिनका के समझाबै के कोशिश करके बात जाइ छै। यदि अहाँ कहबै जे हम बेटी के अहाँके सॉरी नवयुवक के लेल अहाँ अग्निवीर ई वीर बनेबै, लेकिन अतुका अग्निवीर सबके ई हाल छै जे हाई स्कूल एहिठमा 1.5 किलोमीटर के बदला 4 किलोमीटर के रेडियस में छै। मिथिला समाचार के टीम अहाँ से गुहार करैया और हर एक वीडियो में हमसब कहलहुँ कि डीएम साहब के स्वरूप मधुबनी छै, लेकिन जिला प्रशासन के समय अरविंद कुमार वर्मा के ई पोल एतेक खुजै छै कियाकि 1000 वोटर के एहिठमा धुलित भऽ गेलै हँ, 1000 वोटिंग नहि भऽ रहल छै। हर एक वीडियो में लोकमत बढ़बियौ, मधुबनी के 70% पार कराबियौ, लेकिन ओ 70% के ई पंचायत नहीं पड़लै, ई वोट नहीं पड़लै। तऽ अहाँ सबके ई बात रखै छी। हम मिथिला समाचार के टीम मुहिम एहिठमा सुबह में आयल रहौं मधेपुर प्रखंड। अब हमहूँ ग्रामीणे छी, हमहूँ अहाँके या अहाँके विधानसभा में, झंझारपुरे विधानसभा में, ई फुलपरास विधानसभा के लोकेशन यऽ, कहारा के 12 नंबर 13 नंबर यऽ, जे बूथ नंबर 13 14 वार्ड नंबर छै। ई सालों से कए गो बाबा कहला तक 50 साल से देख रहल छियै, कते बुजुर्ग चलि गेल, देखे देखे नहीं, ठीक छै, ठीक नहीं देखो। हां, तो हिनका कुछ 4 गो एलखिन, कहलखिन खसा दियौ, लेकिन समस्या हिनको से दर्द जाइ छै। किया हम सब खसा देबै, किया हम बात मानि लेब? यदि अहाँके एते 50 साल में अहाँके 1000 2000 5000 वोटर के नहीं देखलियै तऽ आइ हम किया बात मानि लेब? एहिठमा वोटिंग कहै छियै, नास्ता नहि करू, वोट खसाउ, वोट खसाउ, लेकिन एहिठमा 1000 वोटर के जनप्रतिनिधि के 0 बट्टा सन्नाटा भेटेला छै। अपन सहयोगी अंजलि संगे हमर नाम मनीषा भऽ गेल। अहाँ देखैत रहू मिथिला समाचार। धन्यवाद सब गोटा के। हाँ, बस बस 10 मिनट देलखिन, बस सएह ने कहै छियै। ई 800 में 0 बट्टा सन्नाटा होयवला छै। एहिठमा अहाँ 20,30,432 वोटिंग छै। एज the DM साहब प्रेस कॉन्फ्रेंस के परसू काज रहे, वोटिंग हेतै 70%, मतलब कि 13 लाख 9 लाख सपना देखै छियै, लेकिन एहिठमा 1000 गो वोट चलि गेलै पानिमे। सएह ने सर? बिल्कुल चलि गेलै हमरा सबके पानिमे। आ जते भी आश्वासन दऽ के जाइ छथिन, आइ तक केओ वापस नहि एलखिन हन देखै लए। आइ तक केओ वापस नहि एलखिन। एहिमे सांसद साहब नहीं आयल था, केओ नहि, केओ नहि। रामप्रीत मंडल जी तऽ कहियो क्षेत्र में कहियो एबे नहि केलथि। हां, बुझि गेलियै? अब ई बुझियौ ने, बाढ़िक परिस्थिति मे हमरा सबके ई गुलजार देवी विधायक का छलखिन, ओहो जे छै से शपथ खा कऽ गेलखिन कि जल में जे हम पुल बना देब, ओहो चलि गेलथि। तकर बाद जे छै से रामप्रीत मंडल तऽ एबे नहि कयल हन। एहिसँ पहिले देवेंद्र यादव छल, ओ कहलक जीतेंगे हारेंगे हम पुल बना देंगे, ओहो जे छै ठकि कऽ चलि गेल। अखन जे छै शीला मंडल अछि, 2020 में आबि कऽ सर्वे कए कऽ सर्वेक्षण कए कऽ जे पुल बनि जायत अहाँके, आ 24 छियै, अगिला साल चुनाव हेतै, अखन तक पुल के कोनो शुरुआत नहि भेलै। वापसो नहि एला हन। बीच में आयल तऽ आश्वासन देलक जे हँ बनि जायत, अहाँ जे छै बनि जायत। की बनत? अखन तक नहि बनल, चुनाव होय वाला छै अगिला साल। तऽ बताउ पहिले हमसब तऽ मरै छै, एतऽ पब्लिक कतेक दिक्कत भऽ रहल छै जे बच्चा के यदि बीमार पड़ै छै तऽ हमसब 10 किलोमीटर घुमि के जाइ छी। कते समस्या छै, गाड़ी घोड़ा के साधन नहि छै। एकटा पुल पुल चारो ओर पुल बनि गेलै, 5-10 किलोमीटर पूरब बनि गेलै हन, कोसी बेल्ट में बनि गेलै हन, दक्षिण बनि गेलै, उत्तर बनि गेलै, लेकिन हमरा गाँव में नहि बनल हन। करहारा एतेक जे छै से पिछड़ल कए देलकै हन जकर वर्णन नहि कयल जाय। करहारा के जे कोनो स्थान हमरा सबक नहि छै। अहाँ सब एतुका जे एलै हन अखन देखबै जते प्रशासन एलै हन कते दिक्कत कए कऽ एलै हन गाड़ी सब। सब गोटा के नमस्कार, सुप्रभात। कहबे केलहुँ जेनाकि हमसब हरेक स्लाइडमे अपन स्लाइडमे कहैत रहौं अहाँके मन के बात मिथिला समाचारके एपिसोडमे 520 तक चलल हँ, चैनलके 1040 तक हरेक एपिसोडमे कार्यक्रम हमसब अपीलो कए रहल छी काल्हिसँ लगातार कए रहल छी। मधुबनीके एहि बेर 70% पार करबाक छै, लेकिन 70% पार केना हेतै? एहिठमा हमसब जे छै से अहाँके बुलेट ट्रेनके सपना देखै छियै। सरकारके कहै छै जे रक्षाबंधनमे 1 लाख रुपया देबै, ओ सरकार कहै छै कि हम 500 रुपयामे सिलेंडर देबै, लेकिन वस्तुतः स्थिति अछि जे विजुअलमे अहाँके फोटो चलि रहल यऽ ओ देख रहल छै ये मेन रोड छै। आ मेन रोडके ई स्थिति छै कि हमरा असगर 10 मीटरके बाद हिम्मत नहि भेल तऽ हम सहयोगीके बजेलहुँ, ई बेचारा गाड़ी क्रॉस कए कऽ जे छै 2 चक्का वाहन जे छै से एलै। तऽ आखिर एहि जनतासँ पूछै छै जे की दर्द छै, जेनाकि हमसब जनता जनार्दन मन के बात बहुत सारा एपिसोड केबे केलहुँ, लेकिन आइ ओ पायदानके एंड करैत हमसब जे छै से अपीलके संगे संगे ई जे ग्राउंड रिपोर्ट के लोकेशन छै कहारा पंचायत के वार्ड नंबर 12-13 के एहिठमा वोटिंग होइ छै जे हमरा सबके भेटल सूचना और जे समस्या छै तऽ वस्तु स्थिति जे हिनकर जे लोकल बॉडी छथिन हुनकासँ हमसब पहिने परिचय। की नाम भेलै सर अहाँके? की समस्या यऽ अहाँ टोल के? समस्या देबै हमरा पुल्ला नहि यऽ। अच्छा, बहुत समस्या यऽ सर, बहुत समस्या। 12 महीना जतऽ खड़ा छियै एतऽ लगभग 5 फीट पानि रहै छै। एहिठाम 5 फीट पानि रहै छै। 5 फीट अहाँ आबि नहि सकै। अखन जे आयल हैब अहाँ पत्रकार जी, अहाँ सबसँ पहिले धन्यवाद अछि जे इंटीरियर एरियामे आयल हैब, अहाँके कते दिक्कत भेल हैब जे अहाँ ताहि लए कऽ जे अखनो जे छै हमरा आरके दिक्कत छै तऽ 12 महीना कते हेतै। मधेपुर एतऽसँ 6 किलोमीटर छै, हमरा आरके घुरि कऽ जाय पड़ै छै 17 किलोमीटर, जबकि 12 महीना भए जाइ छै ओ 22 किलोमीटर जे गणेशपुर दए कऽ ओतऽ जाय पड़ै छै। पहिले गप पुला नहि छै, ओहिके कारण देखियौ बेर बीमार होइ छै तऽ ओकर कोनो उपचार नहि। बच्चाके एखन एतऽसँ 1.5 किलोमीटर पर हाई स्कूल छै, पुला नहि छै तऽ ओ हाई स्कूल नहि जा पाबै छै, पढ़ि नहि पाबै छै। सबसँ पहिले हमसब शेड्यूल कास्ट छै, महादलितके टोल बस्ती छै, सदा छै, चौपाल छै, राय छै, मलाह छै, ओहि पर कोनो नजर नहि किनको छै। सिर्फ हमसब वोट दै छियै। आ जहियासँ आजादी भेलै हमसब बुझियौ आजाद नहि छी, कियाकि एतऽ वोटे खाली वोट दियौ आओर किछु नहि हेतै। ताहि लए कऽ हमरा आग्रह करबै जनप्रतिनिधि मतलब प्रचार प्रसार सूचना वगैरह हुनका मैसेज भेटल नहि जे अहाँ सब बहिष्कार करै वाला छियै? जी जी, तऽ की उम्हरसँ कोनो संदेश वगैरह अखन तक नहि भेटल? अखन तक नहि। आ प्लस अहाँके विधानसभा के जे फुलपरासमे वसीला मंडल जी हुनका नजरोमे हेतनि ई मैटर? खबर छै हुनका, तऽ हुनका कोनो पहल आइ तक कोनो पहल चलू हमसब एहि भारत देशमे बुलेट सपना देखबै छियै, 500 रुपयामे गैस बटै छियै और हेलीकॉप्टर पर हेलीकॉप्टर बासोपट्टी हो, मधेपुर हो या बाबूबड़ी हो, देखबे के लिए हेलीकॉप्टर से 500 रुपया सिलेंडर। रक्षाबंधन के मांग एग्रीमेंट कऽ रहल छै सरकार के तरफ से जे हम 1 लाख रुपया खाता में देब, लेकिन वस्तु छै कते संख्या हवे अहाँ सब एहि टोल पर? हजारों के संख्या, 1000 से ऊपर छै, 800 लगभग वोटर छै, 800 वोटर छियै। बताउ हरेक स्लाइड में हमसब कहै छी डीएम साहब के स्वीप मधुबनी स्वीप मधुबनी गीत गबै छी जे 70% पार मधुबनी के मतदान करबाक छै, लेकिन 800 वोटिंग जे एहिठमा छै जनता जनार्दन से लए कऽ जिला प्रशासन प्लस अहाँके DPRO हो, जिला प्रशासन हो प्लस जनप्रतिनिधि के ई 800 वोट के